वर्तमान सरकारके काम काज बहुत अच्छा यऽ, लेकिन एहि वर्तमान विधायकके ओतेक काम अच्छा नहि यऽ। जे हेबाक चाही से नहि है, लेकिन पूर्णतः अच्छा नहि है, लेकिन फिर भी अच्छा है। मतलब सरकार नीतीश कुमार से खुश छियनि, विधायक संतुष्ट? हँ। संतुष्ट छियै से ने? बस बस। मतदाताक मोनक बातक यात्रामे हमरा सब एखन बाबूबरही विधानसभामे आबि गेल छी। एतऽसँ मीना कामत वर्तमानमे विधायक छथि। किछु मतदाता सब हमरा सब संगे छथि, हुनका सब संगे बात करब आओर जनबाक कोशिश करब जे हुनकर कार्यकाल केहन रहलनि आओर की सब काज भेलै, या सरकार फेरसँ नीतीशे कुमार या फेर ई सब बदलावके तरफ झुकाव छनि हिनका सबके। की नाम छै अहाँके? विजय कुमार सिंह। की 5 सालमे काज भेलै अहाँ सबके एहिठाम विधानसभा? वर्तमान सरकारके काम काज बहुत अच्छा यऽ, लेकिन एहि वर्तमान विधायकके ओतेक काम अच्छा नहि यऽ। जे हेबाक चाही से नहि है, लेकिन पूर्णतः अच्छा नहीं है, लेकिन फिर भी अच्छा है। मतलब सरकार नीतीश कुमार से खुश छियनि, विधायक संतुष्ट? हँ। संतुष्ट छियै से ने? बस बस। 125 यूनिट जे बिजली फ्री केलथि हन नीतीश कुमार, तकरा केना देखै छियै? बहुत अच्छा सराहनीय काम छै जे हर वर्गके लोकके जे है से सुविधा मिललै। अहाँ सबके तऽ बिल नहि लागि रहल छै महीना? बिल नहि, बिल नहि लागि रहल है। फ्रीमे बिजली यूज कऽ रहल? हँ, फ्रीमे बिजली यूज। आओर के नीतीश कुमारे के फेरसँ मुख्यमंत्री बनेबनि कि आओर बदलाव देख रहल छियै? मने नीति अच्छा, नीतीश कुमार के जगह पर आओर ककरो किया नहि देखै चाहै छियै? तेजस्वी यादव? नीतीश कुमार के विकल्पे नहि तैयार छै। तेजस्वी यादव अपना सरकार जे छै ने, ओ पिछला जे 10-20 साल जे चललखिन ने, ताहि राज्यके अपेक्षा नीतीश कुमार एकदम अच्छा शासन चलौलकै। हर वर्गके लोक सुविधा देलकै, लड़का लड़कीसँ लऽ कऽ, लड़कासँ लऽ कऽ, महिलासँ लऽ कऽ, हर विभागमे जे काम केलकै, स्वास्थ्य, शिक्षा, रोजगार, सड़क, बिजली, हर तरफ काम भेलै। ताहि दुआरे सरकारसँ सन्तुष्ट छी हमसभ। वर्तमान विधायकसँ ओतेक सन्तुष्ट नहि छी जतेक हेबाक चाही। अच्छा, तऽ मतलब पिछला जे नीतीश कुमारसँ पहिलेके सरकारसँ एखन तक डर किएक छै मोनमे? डर एहि दुआरे छै वर्तमान जनता कि ओहि 20 सालमे ओ एतेक तरह क्रियाकलाप केलखिन ने जे आइ तक जनताके दिग्भरमे, मतलब जे कमजोर वर्गके छै, महादलित वर्गके छै आओर दलित वर्गके छै, ओकरामे भय छै, डर छै, यदि ई सरकार आबि गेल तऽ फेर वएह 20 बरस पहिलेवला शासन आबि जायत। ओ सब कहै छथिन जे हमही सब ओहि वर्गके बाजऽके साहस देलियै, हमही सब ओकरा सबके बजबाक मुँह देलियै। बजबाक मुँह देलियै, लेकिन काम नहि ने देलियै। से बजलासँ नहि ने हेतै। वर्तमान सरकारमे चारा घोटाला भेलै, चारा खा कऽ अहाँ चलि गेलियै, ताहिसँ सरकार जनता ना खुश नहि ने रहत। सरकार जनताके काम चाही, जनरल वर्गके लेल, आम जनताके लेल सड़क, बिजली, स्वास्थ्य, शिक्षा, चारि गो चीज जे सरकार देतै वएह सबसँ अच्छा है। तऽ अहाँके वर्तमान सरकार सेहो 20 सालमे एकोटा फैक्ट्री नहि लगेलकै तऽ तकरा फैक्ट्री नहि लगेलकै अलग चीज है, लेकिन आओर चीजके लेल तऽ व्यवस्था केलकै। अखनी फिलहाल महिलाके लेल 10,000 रुपैआ अहाँके रोजगारके लेल दऽ रहल है। के घरके महिलाके भेट रहल छै? हर वर्गके महिलाके लेल जे है से आवेदन भऽ रहल छै। आवेदन भेलै अहाँके? भेलै, हमरो घर से एगो महिलाके भेलै। अच्छा, तऽ कते दिनमे आबि जेतै पैसा? सुनि रहल छी कि सितम्बर लास्ट तक आबि जेतै। तैँ अहाँ सब खुश छी? मतलब काम से खुश छी। सड़क, बिजली आओर स्वास्थ्य गरीब अमीर सबके लेल जरूरी छै। बहुत नीक। देख सकै छियै जे कहि रहल छथि जे काज भेलैए आओर आगू आओर बैसियौ ने बाबा, बैसू बैसू बैसू। की नाम भेलै अहाँके? भोला सिंह। तऽ की बाबा, अहाँ सब बदलाव देखै छियै? तेजस्वी यादवके मौका देबनि युवा चेहराके कि फेरसँ नीतीशे कुमार? आब जकर में दी हेतै भाग, जकर भाग होइ। काज की सब भेलै अहाँ सबके विधानसभामे, अहाँ सबके जगह? जे कहबे करबै सएह काज होई। कथी? पेंशन भेटै छै बाबा? हँ, मिले। तऽ आब तऽ 1100 भऽ गेलै पेंशन। 1100। एहि बातसँ खुश छियै कि नाराज छियै? खुश, खुश छियै। खुश छियै 1100? हँ, खुश छियै। तऽ मने आब तऽ घरमे अहाँके आओर अहाँके पत्नीके सेहो भेटैत हेतनि, तऽ दू गोटेके 2200 रुपया भऽ गेलै। हँ, भऽ गेलै, भऽ गेलै। ताहिसँ खुश छियै? हँ। सएह खुश ने? हँ, सएह। मतलब फेरसँ नीतीशे कुमारके मुख्यमंत्री बनेबनि अहाँ सब? नीतीश कुमार बनतै कि मोदी सरकार रहतै? अच्छा, से एखन नहि बतेबै? नहि बतेबै। ई राज छै, सएह ने? आओर की नाम छै अहाँके? बेचन सिंह। बेचन सिंह। तऽ की अहाँ सबके विधायक जे छथि एखन वर्तमानमे, तिनकर केहन काज रहलनि हेँ पछिला 5 बड़ा बढ़िआँ, सब चीज ठीक। हुनके इलेक्शनमे जीतल जेतै। अहाँ हुनका जितेबनि ताहि सने काज की सब भेलै अहाँ सबके? काम रोड बान्ह भेलै सब, बिजली फ्री सब, जतेक कहलक बच्चा ततेक सब काम भेलैए। औरत सबके पैसाके लोड भेलैए, देतै। इएह सब हमरो वृद्धा पेंशन मिलैए। तऽ अहाँ सब तेजस्वी यादवके मौका किया नहि देबऽ चाहै छी? नहि देबै हुनका सबके। युवा चेहरा छथिन, कहि रहल छथिन जे हम सब तरफसँ सक्षम छी, सरकार चला सकै छी, तऽ किया नहि मौका देबै? नहि, ओ ठीक आदमी नहि नेता छथिन। से किया बाबा? गलत काम करै छथिन ओ सब। ओ कहै छथि जे हमही कहलियै तैं एखुनका सरकार नीतीश कुमार बिजली फ्री केलखिन हेँ 125। नहि नहि नहि, ओ नहि फ्री केलथि। नीतीश सर, नीतीश सरकार अपना मोनसँ फ्री केलखिन गऽ, आ मोदी भाई। अच्छा। हँ। हुनका कहला पर नहि भेलैए? नहि, दुनू तरफसँ भेलै बौआ। पेंशन सेहो भेटै छै? हँ, पेंशन भेटै, हँ भेटै आब छै। तऽ 1100 भऽ गेलै पेंशन। 1100, 400 से 1100। तऽ आब तऽ चाय पानीमे नहि ने दिक्कत होइत हेतै? नहि, महीनामे कोनो चीज नहि कमी बूढ़ा सबके नहि। राशन सेहो भेटै छै? राशन भेटै छै। तऽ आब अहाँ सबके चाय पानीमे कोनो दिक्कत नहि होइत हेतै एहि सब दुआरे? बौआ, कोनो तकलीफ नहि बौआ। तऽ मतलब अहाँ सब नहि मानबनि फेरसँ नीतीशे कुमारके? आब विपक्ष कहि रहल छै जे ओ बूढ़ भऽ गेल छथिन, मानसिक रूपे बीमार सेहो छथिन। नहि छै बूढ़, नहि छै बेमार, ओकरे हमसब वोट देबनि, ओकरे जितायल जेतै। 25 से 30 फेर से नीतीश। देख सकै छियै जे जे एतुका मतदाता छथि, की कहै छलियै? 25 से 30 फेर से नीतीश। तऽ ई अहाँ सब बान्हि लेने छियै ने, आब तऽ ओ बूढ़ो भेलखिन तऽ युवा चेहराके मौका देबाक चाही ने। बूढ़ भऽ गेलखिन, ओकर काम अच्छा छै ने। काम अच्छा छै तऽ जते दिन टिक जते दिन टिकथिन। अहाँके की नाम भेलै बा? बजरंगी साहु। तऽ की अहूँ फेरसँ नीतीशे कुमार की बदलाव देख रहल छियै? अखन तऽ इएह सब चीज दऽ रहल है। की सब भेटै छै सरकारसँ, कोन कोन योजनाके लाभ भेटै? पेंशन मिले है, राशन कार्ड मिले है। पेंशन तऽ बढ़िओ गेलैए? हाँ, बढ़ो गेलै। 700 टाका बढ़ि गेलैए ने? हाँ हाँ। तऽ ई खुश छियै एहिसँ कि सरकारके तरफसँ ई काज गलत भेलैए? खुशे छियै। खुश छियै। अहाँके की नाम छै? भगलू महतो। की सब काज विधायक पछिला 5 सालमे अहाँ सबके एहिठाम केलै? बहुत कुछ केलक। की सब काज, किछु काज गिना। अहाँके माने भेलै रोडे भेलै, तेना पैसा कौड़ीमे बढ़ोतरी केलकैए। अच्छा, जहियासँ बिजली फ्री भेलैए तऽ लाइटो कटै छै अहाँ सबके एहिठाम? तऽ लाइट तऽ कटबे करतै, ओ तऽ सब स्वाभाविक है, ओ तऽ कनि मनि कटबे करतै। बेसी कटि रहल छै से सुनै छियै। ओ कहै है बहुत, आब गड़बड़ भऽ जेतै तऽ कटतै नहि? कटबे करतै। तऽ फ्री भेलाके बादसँ ओहिमे बेसी कटऽ लगलैए या पहिलेओसँ अहिना छै? नहि, ओनाहु पहिलहुओ नहि कटै छलै। पेंशन भेटै छै अहाँके? हँ। भेटै छै 1100 टाकामे, तऽ आब तऽ चाय पानीमे नहि दिक्कत होइत हेतै? नहि, कोनो दिक्कत नहि। नहि? नहि। तऽ अहाँ सब युवा चेहराके किया नहि मौका देबऽ चाहै छियनि? मौका तऽ देलियै, मजबूर मौकाके फायदा उठा लेलकै। तऽ एखन तक उएह डर मोनमे छै? सबके वएह डर छै मनमे। अहाँके की नाम छै? कृष्णदेव राम। तऽ अहाँ तऽ बाबा सबके कम्पेर मतलब मुकाबलामे युवा सेहो छियै, तऽ अहाँ सब की बदलाव देख रहल छियै या फेरसँ वएह नीतीश कुमार? विपक्ष कहि रहल छथिन थाकि गेल छथिन। काम बढ़िआँ केलखिन गऽ, जे जब से एलखिन तबसँ मानि लिअ हमरा सब जे हइ से 20 साल पहिले देखै छलियै एहिपर पैदल नहि चलल होइ छलैए। एहि रोड पर? बहुते, हँ, बहुते गड्ढा गुड्डी रहै छलै, बिजलीके कोनो आशा नहि रहै छलै, लेकिन जहियासँ नीतीश सरकार एलै तऽ बिजली, स्वास्थ्य जे हइ से बहुत। हमरा सब नदीके ओहि पार जे कोइ विराम पड़ि जाइ छलै तऽ ओकरा खटियापर लादि कऽ एहि दऽ कऽ जाइ छलै, कोनो सुविधा नहि छलै। हॉस्पिटल लऽ जाय। हँ, लेकिन हुनका जब तक जे नीतीश सरकार एलै तब तक से बहुत सुधार भेलै स्वास्थ्योमे। अच्छा, तऽ नीतीश कुमार जे 125 यूनिट बिजली फ्री केलथि है से विपक्ष तेजस्वी यादव कहि रहल छथिन हम कहलियै तैं ओ 200 यूनिट कहलखिन तऽ ई 125 यूनिट फ्री कऽ देलखिन। नहि, ठीके छै, 125 हमरा सबके ग्रामीण क्षेत्रके लेल तऽ बढ़िआँ छै। तऽ एहि महीनासँ बिजली बिल तऽ नहि लागैत हेतै? नहि, नहि लागल। नहि लागल छै। तऽ विधायक जी के 5 सालमे कए बेर देखलियनि है या की सब? अबै छथिन, बराबर अबै छथिन, हमरा सब तऽ देखै छियनि हुनका। अहाँ सब बदलाव नहि देख रहल छी? नहि छै बदलाव की। मतलब तेजस्वी यादव के फेर मौका देबऽ चाहि रहल छी? नहि, हमरा सब तऽ जे काम केलखिन गऽ हुनका हमसब चाहबै। कामके हमसब देखै छियै, विकास केलखिन गऽ बहुत, विकासके ऊपर हमरा सब विचार करै छी। तऽ देख रहल छी अहाँ सब जे विधानसभा दर विधानसभा पर लोकके जे मत छनि से जहिना ओ सब बाजि रहल छथि, यथावत हमरा सब अपने लोकनिके सोझा लऽ कऽ आबि रहल छी। बात छै जे जतऽ जे काज भेलैए या फेर जाहि तरहसँ मतदाता ई बता रहल छथि जे एखन हमसब बाबूबढ़ी विधानसभामे छी, ओतौ जनता इएह कहि रहल छथि जे नीतीश कुमार काज केलखिन हेँ। पहिले भरि भरि ठेहुन पानिमे लऽ जाय पड़ै छलै, केओ बीमार पड़ै छलै, तऽ आब रोड बना देलखिन हेँ। तऽ जनताके बीचमे देखियौ जे काज कऽ रहल छथिन सरकार से फेरसँ आब ईसभ अपने जनथिन, जनते सरकार बनबै छथिन। ई आबयवला चुनावके परिणाम बतेतै जे फेरसँ जनता ककरा ओहि गद्दी पर या ओहि पद पर देखऽ चाहि रहल छथिन। तऽ हमसभ अहिना अलग अलग विधानसभासँ अलग अलग मतदाताके जे मोनक बात छै से अपने लोकनि धरि पहुँचाबैत रहब। तऽ चलै छी हमसभ फेर आओर कोनो विधानसभा, ताबे धरि बनल रहू मिथिला मिररके संग। नमस्कार, धन्यवाद।